एकर। जाहिठमा डिमांड हेबाक छै 1000, ताहिठमा 50टा पन्नी दै छै। 26 पंचायतमे पहला पंचायत बात यऽ जे एखन तक पोलोथीन वितरण भेल, एकोटा पंचायतमे वितरण नहि भए रहलैए। सब मुखिया अपन पुरा जे छै बंचलके चक्कर लगबै छै। सी ओ जे छै से 3 ब्लॉकके प्रभारमे छै, 2 दिन अबै छै। आओर कर्मचारी पूरा 26 पंचायतमे 3टा कर्मचारी छै, एकटा यदि एक दिन अबै छै एक पंचायतमे तऽ दोबारा घुमिके जाइमे ओकरा 2 दिन लगै। नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा स्वागत कऽ रहल छी अपने सभक और उपस्थित छी आजुक किछु नव खबरके संग। बाढ़िके लगातार जे छै से जलस्तरमे जे छै से वृद्धि भऽ रहल अछि और बारिश सेहो लगातार भऽ रहल अछि। अपने सब देख सकै छी जे कोन तरहके स्थिति हर जगह जे छै से उत्पन्न भऽ गेलैए। एखन फिलहाल हमसब मधुबनी जिला अन्तर्गत मधेपुर प्रखंडके बाथ गाँवमे उपस्थित छी और एहिठमा अपने सब देख सकै छी जे कोन तरहके स्थिति एतऽ जे छै से लगातार जे बारिश भऽ रहल छै, लगातार जे बाढ़िके पानिमे बढ़ोतरी भऽ रहल छै, ताहि लऽ के केहन तरहके स्थिति एतऽ बनल छै से अपने सब देख सकै छियै। या मुख्य मार्ग सब जे छै से सब बहुतो जगह अवरुद्ध भेल जा रहल छै। लोकक जे आवाज जाहिके जे मुख्य रास्ता सब छै से सब बिल्कुल बन्द भेल जा रहल छै। बहुतो ठाम चारू कात सिर्फ आओर सिर्फ पानि अपने सब देख सकै छियै। एहन तरहके स्थिति उत्पन्न भेल जा रहल छै आओर एहन तरहके जे समय छै एहिमे प्रशासन द्वारा जे एकटा लोकक मदद हेबाक चाही, जे लोक तक किछु राहत जे छै से पहुँचबैके जहाँ तक बात छै, तऽ एहि सब तरहक बातके लऽ के प्रशासन कतेक सजग छथि आओर एहि एहन तरहके बातपर की सब पहल भऽ रहल छै, की की लोकके लग राहत पहुँचबाक चाही, की भेट रहल छै, की नहि भेट रहल छै, आइ ई तमाम गपशप लऽ के हमसब उपस्थित छी। फिलहाल अपने सब देख सकै छियै, ई हमसब एखन फुटेज देखा रहल छी जे कोन तरहके ई लगातार जे बारिश भेलैए ततऽ आम जनजीवन जे छै से कोन तरहसँ प्रभावित भेल छै से अपने सब देखै छी। लोक छोट छिन गाम घर तक जे छै लोकके घरके आङ्गन तक जे छै से पानि पहुँच चुकल छै। लोकके बाहर निकलनाइ कतेक कठिन समस्या एहिठमा उत्पन्न भऽ गेलै हँ लोकके घरसँ बाहर तक निकलनाइ, जखन कि एहन तरहके जे हालात छै तऽ घरमे राशन पानी या अन्य 100 तरहक काज होइ छै जाहिके लेल लोकके घरसँ बाहर निकलैए पड़ै छै। सरकारके एकटा ई निर्देश छै जे 31 जुलाई तक फेरसँ लॉकडाउन छै आओर ताबत तक लोक घरमे रहू, सब गोटा सुरक्षित रहू, घरमे रहू। ओतहिए ई बाढ़िके जे प्रकोप छै से लोकके घर तक ई जे छै से पानि पहुँच चुकल छै, तऽ लोकके घर आङ्गन तकमे रहनाइ एखन जे छै से मुश्किल भेल छनि। बहुतो ठाम एहन तरहके स्थिति देखल जा रहल अछि जे घर आङ्गन छोड़िके जे लोकसब छथि ओ सड़कपर जे छै से रहैके लेल मजबूर भऽ गेल छथि। एहनो तरहके स्थिति कतेको ठाम उत्पन्न भऽ गेल अछि, अपने सब देख सकै छी। आओर ई बाढ़िके लगातार जे छै से जलस्तरमे जहाँ तक छै से वृद्धि एखन तक भए रहल अछि, लगातार पानि बढ़ि रहल छै, बारिश सेहो रुकैके नाम नहि लऽ रहल अछि। लगातार पानिमे जे छै जलस्तरमे जे छै से वृद्धि सौँसे देखल जा रहल अछि, पूरा क्षेत्रमे जे छै से जलस्तरमे जे छै वृद्धि देखल जा रहल अछि। एहन तरहके स्थिति सौँसे उत्पन्न छै आओर प्रशासन द्वारा जे सहायता छै से सहायताके नामपर एखन सिर्फ आओर सिर्फ एकटा हमसब ई देख रहल छी जे एकटा पोलोथीन जे पन्नी होइ छै, तिरपाल अहाँ कहि सकै छियै ओ तिरपाल, लेकिन ओ पन्निए छियै एक तरहसँ, ओ बाँटल जा रहल छै। लेकिन ओहो कतेक मात्रामे बाँटल जा रहल छै आओर की की स्थिति ओहिठमा केहन केहन ठाम उत्पन्न भेल छै से हमसब अपने सबके अवगत करायब। आइ हमसब देखायब जे हमसब बाथ पंचायतमे एहिठमा तिरपाल सेहो बाँटल गेलैए, बहुतो जे सब प्रभावित लोकसब छथि। अपने सब देख सकै छी ई जे कोन तरहके स्थिति छै एहिठमा। घरके पूरा जे छै से पानि अपन चपेटमे लऽ रहल अछि। आओर एहिठमा अपने सबके जहाँ तक बतेने छलहुँ हँ जे बात पंचायतमे एखन तिरपालके वितरण जे मुखिया छथि सुभाष झा जी, हुनका द्वारा कयल जा रहल अछि लगातार। आओर हुनकासँ हमसभ गपो सप करब जे की कोन तरहके स्थिति छै, कतेक हिनका सबके ई तिरपाल जे छै से भेटलनि हेँ, आओर केना हिनका सबके बँटैके की निर्देश देल गेलनि हेँ, कतेक मात्रामे हिनका सबके भेटलनि हेँ। आगू जे छै से ई खाली तिरपालेटा ई बाढ़िमे जे छै से ई तिरपालेटा बँटाके रहि जेतै या किछु आओर सहायता लोकके भेटतै या नहि भेटतै, एहि तमाम तरहक मुद्दापर जे छै से हम बात पंचायतके मुखिया जे सुभाष झा छथि हुनकासँ गपशप करब। आओर अपने सब देख सकै छी जे ई लगातार अपने बैस कऽ आओर एहिठमा त्रिपालके वितरण जे छै से कऽ रहल छथि। हमरा सबके संगे छथि बात पंचायतके मुखिया सुभाष झा जी। हुनका समझाने सब जे बाढ़ि राहतके लेल जे हुनका घर अंगना हुनका लेल पन्नीके प्लास्टिकके वितरण केलखिन हँ। तऽ मुखिया जी, जानऽ चाहब जी कतेक प्लास्टिकके वितरण केलियै? एखन तक 150 बाँटि चुकलियै हँ। कोन कोन वार्डमे? 2 नम्बर, 8 नम्बर। ई योज ई जे छै से निजी कोषसँ छै कि सरकारके फंड? नहि, सरकार सरकारके फंड से। ओकर लेल लिख कऽ दै छियै जे एतेक हमरा छै? आवेदन लिख कऽ, डिमांड लिख कऽ देलहुँ आओर कर्मचारी द्वारा जाँच करेलक। अपना हिसाबसँ जाँच केलाके बाद जे सरकारके नीति छै एखुनका मधेपुर अञ्चलके, ओ बहुत ढुलमुल रवैया छै। जाहिठमा डिमांड हेबाक छै 1000, ताहिठमा 50टा पन्नी दै छै। 26 पंचायतमे पहला पंचायत बात यऽ जे एखन तक पोलोथीन वितरण भेल हँ, एकोटा पंचायतमे वितरण नहि भए रहलैए। सब मुखिया अपन पूरा जे छै अञ्चलके चक्कर लगबै छै। सी ओ जे छै से 3 ब्लॉकके प्रभारमे छै, 2 दिन अबै छै। आओर कर्मचारी पूरा 26 पंचायतमे 3टा कर्मचारी छै, एकटा यदि एक दिन अबै छै एक पंचायतमे तऽ दोबारा घुमिके जाइमे ओकरा 2 दिन लागि जाइ छै। आ जानऽ चाहब जे बाथ पंचायतमे कतेक वार्ड छै जे बाढ़ि प्रभावित अछि? बाथ पंचायत पूरा प्रभावित छै। पूरा प्रभावित अछि। ताहिमे ई निर्णय लेनाइ कतेक कठिन होइत हैत जे किनका दियै किनका नहि दियै? हँ छै, बहुत कठिन छै निर्णय लेनाइ, लेकिन एहिठमा तऽ हर जगह होइ छै। जकरा मानि लिअ जरूरतमन्द छै ओकरा चाहबे करी, जकरा जरूरत नहि छै ओहो आदमी डिमांड करै छथिन, लेकिन हमसभ देख कऽ देलहुँ। आओर एहिबेर जे छै से एहिमे मुखियाके नहि रखलकै, डायरेक्ट सी ए कर्मचारी अपन जाँच केलक, अङ्गने अङ्गने गेल। ओहोमे जे कर्मचारीके जे निर्देश देलकै अञ्चलाधिकारी ओ बहुत दुर्लभ छै। ओ कहि रहलखिन हँ जकर घर खसि पड़लै तकरे टा हम पोलोथीन देबै। तऽ हम सब कहलियै भाइ घर खसि पड़तै अहाँ कोनो प्रधानमंत्री आवास दए नहि रहल छियै, तऽ पोलोथीन दै छियै। जहन घर खसिए पड़तै तऽ पब्लिक जेतै कतऽ? एहि तरहक डिमांड हमरा सबके छै। आइ हालाँकि हमसब मुखिया संग कहलियै अबै लए, जँ सी ओ अबै छथि तऽ हमसब वार्ता करबै। हमरा बात पंचायतके लेल मिनिमम 500 पोलोथीन आओर चाही। भेटल जे कतेक लोक आक्रोशित एहिसँ सेहो छथि जे हमरा भेटल हुनका हुनका नहि भेटलनि, चाहे हुनका भेटलनि हमरा नहि भेटल, ताहि लए कऽ बहुत लोकके आक्रोशित सेहो हम देखल। हँ, बहुत झेलऽ पड़ै छै, बहुत पब्लिक आक्रोशित होइ छै। बहुतके यदि बहुत जरूरी छै तो आक्रोशित, बहुत जे छै से देखियौ के आक्रोशित, लेकिन जनप्रतिनिधि वही बर्दाश्त करैके वास्ते होइ छै। ताहि दुआरे हमसब प्रशासन नहि छी जे हमसब डंटा चलेबै, एहन तरहक बात नहि छै। जे बाढ़िके छै उत्तर साइड सेहो देखलियै हँ जे ब्राह्मण बस्ती जे छै तहियोसँ बगलमे बाढ़िके प्रभावित छै, उम्हर अहाँ निरीक्षण केलियै रहए? हँ हँ, केलियै निरीक्षण। उत्तर बैटलमे छै प्रभावित, 15-20 घर प्रभावित उम्हरो छै, दक्षिण बायू टोलमे 5-10 घर प्रभावित छै। हम पूरा निरीक्षण केलियै, परसू केलियै, काल्हि केलियै, लेकिन जाहि हिसाबसँ हम डिमांड केलियै एखन तक हम मानि लिअ 400 पोलोथीनके डिमांड कए चुकलियै परसू तक, लेकिन एखन तक हमरा ओकर 50% नहि भेटल हँ, 150 भेटल, हम बाँटि देलियै। हुनका लेल की कहऽ चाहबै जिनकर घर अङ्गना बाढ़ि प्रभावितमे छनि आओर हुनका नहि भेटलनि, हुनका लऽ की कहऽ चाहबै? उम्मीद रखै लेल कहबै ने, आशा राखू। हमसब कोशिश करै छियै, भरपूर कोशिश करै छियै। अनुमंडल पदाधिकारी सेहो काल्हि बात केलियै हँ, ओहो कहलखिन हँ सी ओ के। एक तऽ सरकारके नीतिके अनुकूल जे छै से बहुत कठिन छै। नया नया एखन पोस्टिंग भेलैए कर्मचारी वगैरहके, 26 पंचायतमे 3टा कर्मचारी, ओहोमे कोसी प्रभावित क्षेत्र छै, ई दुर्लभ छै। लेकिन हमसब पूरा प्रयासमे छी जे आइ जेबै, सी ओ सँ वार्ता हेतै, जँ देथिन तऽ हमसब तुरंत वितरणके लेल तैयार छियै। आब तऽ मानि लिअ पोलोथीन की आब तऽ बुझाय जे हिसाबसँ बढ़ैए, भऽ सकैए राति तक मानि लिअ आओर आगूके प्रोग्राम बनायल जाय। मुखिया जी, एकटा बात आओर जानऽ चाहब जे बाढ़ि प्रभावित लोकके जे छै जिनका घर अङ्गना बनि गेल छै, सिर्फ पोलोथीने टा भेट कऽ रहि जेतै या आओरो कोनो सहायता भेटतै? एखन तक तऽ अहू पोलोथीनमे मारामारी चलि रहलैए। जे हिसाबसँ चाही मधेपुर प्रखण्डके ओहि अनुकूल एहिठमा क्वान्टिटी नहि पहुँचलैए, लेकिन हमरा सभक डिमांड अछि, आइ जा रहल छी, हमरा सबके मांग अछि जे पोलोथीनके सङ्गे सङ्ग अनाज प्लस राहतके लेल पैसा बहुत जरूरी छै, ओकर डिमांड हमसब रखबै आओर प्रशासनसँ हमसब आग्रह करबै जे अहाँ मधेपुर प्रखंडके पूर्ण बाढ़ि प्रभावित घोषित करू, ओहिके लेल जे सुविधा उपलब्ध होइ छै। ई छलथि बाढ़ पंचायतके मुखिया जी सुभाष झा जी आओर हुनकर कहब छनि जे पोलोथीने टा नहि, जनताके विशेष सुविधाके लेल बहुत रास मांग जे रखता, मुद्दा रखता, हिनकर कहब छलनि। आओर कोशिशमे छथि जिनका भेटलनि हँ ठीक, लेकिन जतेक घर प्रभावित छै पूरा बात पंचायतमे सबके कहै छथिन जे उम्मीद राखू, जरूर भेटतै, किछु ने किछु जरूर भेटतै। अपने सब देखलहुँ जे मुखिया जी द्वारा की कहल गेल आओर की तरहके जे छै से प्रशासनके द्वारा जे छै से कोन तरहके व्यवस्था उपलब्ध करवायल जा रहल छै। एखन बाढ़िके स्थिति बनल छै आओर लोकके मददके जरूरत एखने छै। ई मदद जो किछु दिनके बादो बाद जो भेटै छै तऽ ओ मदद मदद नहि कहल जा सकैए ओकरा। लोकक एखन स्थिति बिल्कुल लचर छै, लोक बहुत कठिनाइसँ अपन जीवनयापन कऽ रहल छथि। एखन जे जहाँ तक प्रशासनके हेबाक चाही जे जे जहाँ तक मदद छै से जे भी सहायता छै बिहार सरकार द्वारा जे सहायता उपलब्ध करवायल जा रहल छै, करवायल जाइ छै ई बाढ़िके समयमे, तऽ तेहन तरहके जे व्यवस्था छै से जल्दसँ जल्द उपलब्ध करवायल जाय लोक सबके, जाहिसँ हुनका सबके जे एखन ई कठिनाइमे जीव रहल छथि से ओ जीवनयापनमे किछु राहत जरूर भेटतनि। ओहिसँ अपने सब देखलहुँ जे कोन तरहके स्थिति अछि आओर एहि सबसँ जुड़ल खबरके सङ्गे फेर एक बेर अपने सबके समक्ष उपस्थित हैब। ताबत तकके लेल हम हरिशंकर झा अपने सबसँ विदा लेबऽ चाहै छी। अपने सब बनल रही मिथिला 24/7 के संगे और अपने सबसँ आग्रह जो इस चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनलके सब्सक्राइब अवश्य कऽ ली, बेल आइकनके जरूर दबा दी ताकि हमर सबके जते भी अबैवला वीडियो छै तकर नोटिफिकेशन अपने लग तक जल्दसँ जल्द पहुँचै। जो नीक लगैत हुए वीडियो तऽ एकरा शेयर करी, लाइक करी और अगर कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्समे जरूर लिखी। अपनेके सुझाव हमरा सबके लेल सर्वोत्तम छै, ताहि दुआरे अपने सबके अगर कोनो भी सुझाव छै तऽ ओकरा जरूर एहि कमेंट बॉक्समे लिखी। हमरा सब बुते जहाँ तक हैत ओहि सुझाव पर अमल करैके कोशिश करब। एक बेर फेर उपस्थित हैब किछु नव खबरके सङ्गे, ताबत तकके लेल देखैत रहू मिथिला 24/7।